हम नहीं पढ़ब बाबू, हम नहीं पढ़ब। चल कि ने चल, धोक हम थोपिया देबौ। नहीं पढ़बे? एकटा धोछिया मौगी जे है पीलिया के बीमारी पकड़लकै आ सबेर सकाल हमरा छोड़ि कऽ चलि गेल, आ तहिया से एकरा चलते हम तबाह भेल छी। आँय? हम नहीं पढ़ब। कहै छी पढ़े जो स्कूल में तऽ चल जाए खद्धा में मछली मारे, गरई पकड़े, हैं? ममरा पकड़े। चल चल, तोरा जे स्टेशन में धरा दै छियौ तेहन मैडम से तोरा मारि कऽ सोझ कऽ देतौ। हम नहीं जायब, हम नहीं जायब। नहीं जेबे? हैं? तू खाली, अरे तू केना मछली मारे के तू गए छले? बाप रे, आबि गेलै, आबि गेलै मैडम के घर। मैडम, मैडम, हम है, कनी एक मिनट सुन लीजिए। अरे बाप रे! क्या हुआ? ठोठिया देबो हम। अरे रे, क्या हुआ? निराशी का बेटा। ए, क्यों मारे बच्चे को? क्या हुआ? मैडम, हाँ। बात ई है कि छड़ा हमरे कुपातर बेटा भेलै, बुझलियै? ओहो। आ धोथिया हमर मौगी नीक से भोग विलास नहि भेलै, बुझलियै? आ जे है हमरा काचे उम्र में छोड़ के उ चलि गेलै स्वर्ग में, बुझलियै? आ हमरा नरक में छोड़ि देलकै। आ ई छड़ा एकटा लौता, हम कहै छै जे बेटा पढ़ि लिख के होशियार बनतै, कुछ हमरा नाम के ऊंचा करत, आ से देखियौ, कहै छै पढ़े जाय ला तऽ खद्दा में मछली मारे चलि जाइ है। ताहि दुआरे अपने के कहै छी। तो बच्चा को अच्छे परवरिश नहीं कीजिएगा, पढ़ाइए लिखाइएगा नहीं अच्छे स्कूल में, तो बच्चा सब तो गांव देहात का बच्चा सबके साथ तो ऐसे ही करेगा ना। मछली मारने जाएगा, कभी कुछ करने जाएगा, कभी कुछ करने जाएगा, यही सब ना, ताश खेलेगा, जुआ क्या खेलेगा, कलिए बदमाशी हम खेलेगा। रहबै यहाँ कहीं एकरा लग में काम धंधा नहीं करबै? हाँ, हम्म? हाँ, वो तो है, लेकिन बच्चा को तो कोई ना कोई चाहिए ना देखभाल एकरे करने के चलते लिए। हम दोसरा बहु नहीं केली। देखिए। दोसरा बहु नहीं केली। बेचारा हमर बिलट जायत आ उ मौगी सतबा भऽ जेतै, एकरा देखरेख नीक से करतै? देखिए, बच्चा को मारा नहीं जाता है, उसको प्यार से समझाइए, मारते क्यों है? वएह कहै छै एकरा पढ़े के है नहि नीक जकाँ, आ से नहि हमरा ई कथी करल मन में कते अथी हम सोचने छी जे हमर तो बेटा आप पढ़ल लिखल। सरकारी स्कूल में तब बहुत अच्छा भी पढ़ाई चल रहा है, तब काहे नहीं नाम लिखा दिए? मैडम, अहाँके कहै छी कनि हमरा बेटाके जे होशियार बना दियौ पढ़ा लिखा कऽ, बुझलियै? जे बापके सीना ऊँचा करतै, और हमरा कुछ नहीं चाहिए। अरे हम, मेरा तो वही काम है कि हम बच्चा को पढ़ाए लिखाए, अच्छा रास्ता दे, मेरा तो वही काम है। हाँ, तऽ अपना जे है ट्यूशन में एकरा एडमिशन कऽ दियौ, बुझलियै? हम ताकि नहीं छाड़ा पढ़ब, पढ़ाइ चालू कऽ हम देतै। नहीं पढ़ब, हम नहीं। नहीं पढ़ब। देख, नहीं पढ़बी। मत मारिए, छोड़ दीजिए, हम नहीं समझा रहे हैं। पढ़बी। आप क्यों मार रहे हैं? सुनो बाबू, आप आओ मेरे यहाँ पढ़ने ये के लिए। एगो भट्ठा धरा दै छियै आ ओकरा की कहै खा जाइ, बुझलियै? हम्म? की लिखतै एहि स्लेट पर? आँय, अहाँ जे एकरा पढ़ाइ शुरू कऽ दियौ। अच्छा ठीक है, हम इसका एडमिशन करवा देते हैं, ठीक ना? हम कर लेते हैं। हाँ। लेकिन बच्चा को टाइम पे भेजिएगा पढ़ने के लिए, और कितना गंदा है, इसको धो धा के अच्छे से कपड़ा पहना वएह करके नहि भेजिए। कहली, खद्धा में जे छलै गरई पकड़े, बुझलियै? आ जखने स्पॉट पर धरियै तऽ दूगो चेंगा छलै हाथ में। आँय, यहाँ यहाँ। अच्छा, अब मारिए मत, अब अच्छे जगह बच्चे के लिए आए, हम अच्छे से बच्चा को पढ़ाएंगे लिखाएंगे, ठीक ना? बुझियौ, हम कहलियै उ धोछिया मौगी जे तीन गो धिया पुता के दी तऽ तीनू छौड़े के जनम, तऽ एकटा के राम, एगो के लक्ष्मण, एगो के भरत रखतियै, लेकिन कुपत्निया जे है एके गो कपुतहा के जन्म देलक, हम्म? आ से क्यों आप उनको गाली दे रहा हो? तो भगवान जी का मर्जी है कि मैडम, एतने नहि, छड़ा सबके संगीत में जाकऽ खद्धा में बैठ कऽ बीड़ी पियैत रहै है, बुझलियै? आ नाक में ने कदू सुंघै है रुमाल पर धऽ कऽ। हाँ, आँय? नशा वाला जो होता है। नशा वाला आ गांजा, गांजा से पियै है, बोंग वाला बना कऽ उ चीलम, बुझलियै? हम्म? अखने से, आँय? अखने से, अखने से खून तऽ हम कऽ देबो तोरा। देखिए, मारिए मत, ठीक ना? हम बच्चा को पढ़ाएंगे लिखाएंगे और समझाएंगे, आप मत मारिए। अब मेरे पास में आ गया तो बच्चा अच्छे हो जाएगा। लत देखियौ क्या लगेने है संगी सबके अच्छा ठीक संग है, धऽ कऽ। सुनिए, हाँ। बात खत्म कीजिए आप, जो हुआ सो हुआ, अब से आपका बच्चा सुधर जाएगा। मेरे यहाँ यार कितना कितना बदमाश बच्चा सब जो है, जुआ ताश खेलने वाला, नशा करने वाला सब बच्चा सब आता है, मैडम। लेकिन हम उसको सुधार दिए हैं। अहाँके जे सदा सदा हम आभारी रहबै। एहि कुपातर के यहाँ नीक जकाँ जे होशियार मर्दबा बना दियौ। सुनिए ना। हाँ। तो बच्चा को हम एडमिशन कर ले रहे हैं और आप अगर मेरे घर पे पढ़ने के लिए भेजिएगा हाँ हाँ तो 250 रुपया लगेगा फीस। 250 रुपया? हाँ, और और मैं आपके घर पे जाके जो पढ़ाऊंगी तो आपके घर का फीस हो गया 500 रुपया, क्योंकि वहाँ जाना पड़ेगा ना टाइम से। ए तो हम चाहे छी कि छाड़ा तुरंत तैयार भ जाए पढ़ लिख का, बुझलिए? आप टेंशन मत लीजिए। आप जैसा चाहते कि मेरा बच्चा पढ़ लिख के अच्छा बने, उसी तरह मैं बना दूंगी। हे त हमरे घरे पर आबि जाउ न त ठीके रहतै। तो फीस पता है ना? 500 रुपया लगेगा। अहाँ त की होतै? हाँ। रे लेट से जे करतै, जे हम चाहे छियै जे तुरंत एकरा धर धरा के जे है होशियार बना दियौ। आप बच्चा का टेंशन मत छोड़िए। आप आपका बच्चा मेरा बच्चा। हमर घर देखने छियै ना? आपका घर? नहीं नहीं, गांव कौन सा है? ढोरहाईपुर घर भेलै हमर। ओ। बुझलियै? हाँ। आ ढोरबा भेलै हमर नाम। अच्छा। आ ढोरिया हमरा बाबू के नाम भेलै, बुझलियै? ओ। आ हमरा अंगना में कलकतिया के ठाढ़ रहै झुकल, बुझलियै? हाँ। आ जरला ही काकी जे है बगल वाली, जे ओ अपन साड़ी हमरा अंगना में पसारने रहै है, ओते पर अहाँ आबि जायब। हाँ, हम उधर होके जाते हैं। एक लड़की है ना, वो मेरी स्टूडेंट है। तो पढ़ाने के लिए जाते हैं उसको, तो वही रास्ता से हम गुजरते हैं। ओ तऽ वएह बगले वाला हमरा अंगना वाला, बुझलियै? अच्छा ठीक है, मैं आ जाऊंगी। आब आप लोग की जाइए। कहै छी मैडम, स्कूलो में एहि कपूतरा के नाम लिखेलियै, बुझलियै? अच्छा, आपको टेंशन लेने की जरूरत है। आप मेरे पास आ गए ना, सारा समस्या का हल मैं ओ कर जे दूंगी। धोथिया मास्टरनिया खिचड़ी नहि डालके, बुझलियै? आब खिचड़ी के लोभ सुनतै तब ने जेतै बच्चा पढ़ै लए, आँय? देखिए। काल के शनि आ सोम के जे अंडा देतै, बुझियौ, अंडा नहि दे, अंडा दुआरे से नहि जाइ है स्कूल, आँय? आपका बच्चा पढ़ने के लिए जा रहा था कि खाने के लिए जा रहा था? ओहि अंडा के बिचला वाला जे पियरका होइ है, से छोड़ा छोड़ा के दै छलियै तऽ छाड़ा के चहटगर लगै छलै, ओहि लोभ पर दौड़ै छलै आ से देखियौ अंडा देनाइ बंद कऽ देलकै, ताहि दुआरे स्कूल छोड़ि देलकै ई। आप बोले ना, बच्चा को पढ़ने के लिए जाना चाहिए ना स्कूल। आप खाने के लिए बोल दे तो खाने पर ध्यान रहता है बच्चे लोग का। ठीक है, आप आइए मेरे घर, हमारे आप आ ठीक है, ठीक है। ठीक। ठीक है मैडम। अच्छे से नहा करके, धो करके तैयारी रखिए। चल जल्दी। ठीक ठीक, जाइए। कपुतना रहा कहीं के, हैं? तोरा चलते हम कहाँ कहाँ छिछिया गोरी से नहीं जाए। हम नहीं पढ़बे। नहीं पढ़बै। रानी, तुम अपना इंट्रोडक्शन लिखो। हाँ, इधर ध्यान दो चुनालाल। ठीक है मैडम। ए डबल एस, एस माने गदहा। ए डबल एस, एस माने नाम की गदहा। छौ? सी हाँ। ओ नाम तोहर की छौ? डब्लू। रानी। काऊ। इधर ध्यान दो, इधर ध्यान दो। हाँ मैडम, ध्यान छै। सी ओ डब्लू, काऊ। काऊ माने गाय। बी ई लेकिन तू बड़ झकास लागि रहल छी। आर, सुन रहा है? हाँ madam. D O G, dog. Dog माने एगो बात कहै ला चाहै छियौ तोरा। कुत्ता। जाइ छियौ हम बाथरूम में, बुझलही? ओतऽ हम दवाल पर लिख देबो, तू जाके पढ़ि लिहे, ठीक छै? एन। इधर ध्यान दो, हाँ, इधर ध्यान दो। मैडम, 5 क्या? मिनट, 5 मिनट। अरे, तू तो और परेशान करके रख दिया है। तुरंत ना आया था। मैडम, 5 मिनट। ठीक है, जल्दी आओ, जल्दी आना। रानी, तुम अपना लिखो, जो हम दिए थे कल टास्क बनाने के लिए, सब बना के लाया है ना? हाँ हाँ, लाओ, दिखाओ तो नीचे वाला कॉपी। I love you, ई तऽ लिखल चलि एलै, लेकिन मनोहर पोती अखन तक नहि पढ़ल एलै आ ई सीख गेलियै तुरन्ते। आब ई लिख देलियै, आब जाइ छियै, रानी एतै आ पढ़तै, एहिके जवाब अपने लिख के देतै। जाय हो। आ गया चुनालाल? हाँ मैडम, आबि हाँ हाँ गेलियै। बैठो बैठो। सुनो, तुमको मैडम। आज चैप्टर 2 पूरा याद करके लाना है। ठीक है मैडम। समझ गया ना? कहलियो की ये सब तो कल हम पढ़ा अपन दिए मन के थे। तऽ बात लिख के चलि एलियौ ओहि दवाल पर। आब तू जो, चैप्टर तू अपन मनक बात जे हेतौ से लिख दिहे, बुझलही? पढ़ि लिहे पहिले ठीक से। ठीक छै। ठीक है, जो। देखो चुनालाल। हाँ मैडम। चैप्टर 1 में तू बहुत गलती किया है। कुछ कुछ याद करके नहीं लाया है। वो पूरा याद करके लाना है और चैप्टर 2 जो है, हाँ, वो मैडम। पूरा अच्छा से घोर के पी जाना है। मैडम। ठीक ना? ठीक है मैडम। हाँ, पढ़ पढ़, लिख पाँच ली? मिनट। अरे ये क्या है, कभी ये जाता है कभी तुम जाता है, क्या ये सब है? मतलब 5 मिनट। आधा घंटा का हम ट्यूशन पढ़ाता है, उसे 5 मिनट 5 जा मिनट करते करते दोनों का टाइम जा चला दियो ना जाता है। मैडम, ठीक है, जा जल्दी दियो जाओ, ना। जल्दी आना, ठीक ना? सुनो, हाँ। हम क्या पढ़ा रहा था? पढ़ा रहा था डी। अरे अरे, ये कैसे हो गया एकाएक? जेना लागे मैडम जी हवा छूटते। चट्टा कहीं का। जाओ जाओ, उधर साइड में जाओ, साइड में जाओ। कहाँ कहाँ से उठ के आ जाता है और फ्रेश होके आता ही नहीं है घर से। ठीक है मैडम जी, जाइ छी। जल्दी जाओ, जल्दी आना। लव यू टू। अरे तोरी के, हम तो लिख लिया I love you आउ टू लिख के चलि गेल। हैं, ई मोबाइल नंबर, मोबाइलो नंबर दऽ देलकै। या या या, मोबाइल नंबर दऽ देलकै। हमर बाबू के देख, हमर बाबू कहे बुड़बक छै तू। आँय, हम बुड़बक छियै? देख तऽ, हम तऽ एते काबिल छियै से अखन लव के लिए आसान तऽ सब भऽ जेतै। हम अपनो मोबाइल नंबर लिख दै छियै। तो रानी, हाँ। देखो। मैडम, हम चलि एलू। अच्छा अच्छा, ठीक है, ठीक है, बैठो। अब हम रानी को टास्क देख लेते हैं, उसके बाद हम तुमको पढ़ाएंगे। ठीक। ठीक छै। तुम स्पेलिंग बहुत गलत लिखता है, ठीक ना? हाँ। देखो, तोरे देखो। मोबाइल नंबर के कैसे नीचा में हम लिख अपनो दिया मोबाइल है नंबर लिख लड़की। देलियो। ठीक। जाके जो दक्षी मार ले आ फटाक से कॉपी में लिख ली है। ठीक छै। जो, जो। मैडम, हाँ, क्या प्यास हुआ? लगल छै बड़ी के। प्यास लगा हुआ है? हाँ। अरे, ये हो क्या रहा है? कभी ये वॉशरूम जाता है तो कभी वो वॉशरूम जाती है, कभी इसको पेट में दर्द होता है तो कभी उसको प्यास लगता है। आज तक तो कभी ऐसा नहीं हुआ मेरे क्लास में। आखिर ऐसा हो क्या रहा है? ओ my God, ओ तो ये बात है। चुट्टा लिख के गया है I love you और छोरिया आई तो लिख दिया टू। ऊपर में वो छोरिया का नंबर है और नीचे में चुट्टा का नंबर है। ओ, अब मुझे समझ में आया। तो यही नंबर लिखने के लिए वो छोरिया का प्यास लग रहा था और बोल रही थी पानी पियेंगी। ओह, ये बात है। साला चुट्टा का बाप बोल रहा था कि भट्ठा नहीं पकड़ने आता है और यहाँ तो सारा शरीर छोरिया के गट्टा के पकड़ लिया। ठीक है। मैं पागल या हूँ, मैं पागल या हूँ, तू लड़की या हूँ, दोनों करेगा love you too too, love you too too, love you too too, love you too. ओ तो ये चल रहा है, ये लव you to to चल रहा है। ए, तुम्हारा बाप तो बोल रहा है तुमको आजा, हाथ पकड़ के, हाथ पकड़ के, सीधा कर देंगे। क्या लगता है तुमको, हैं? लव you to हम पढ़ा रहे हैं, यही तुमको पढ़ाते हैं? क्या लगता है, क्या लगता है? अरे अरे, ये क्या कर, अरे अरे, ये कितना बदतमीजी बच्चा है ये। ये तो हम पे ऊपर हाथ उठाएगा, हम पे हाथ उठाएगा। साला मैडम हमरा मारलक। अरे अरे, ये तो मुझे भी गाली दे रहा है। दोचिया मैडम हमरा मारलक, हम जाइ देखो। बाबू के बचबै ला। एक बार अगर हमको गाली दिया ना तो मैं दोनों पैर तोड़ दूंगी तेरा। हो गे दोचिया, हम तोरा गाली देबो। गाली देगा तुमको, गाली देगा, गाली देगा, गाली, गाली देगा, गाली देगा, गाली देगा तुमको। दोचिया मैडम, जाइ छै बाप के बचबै ला। जाओ, जाओ, बाप किसको का बुलाओ? बजे तकर बाद देखा जाओ। दै छियो। किसको बुलाना है बुलाओ। ए लड़की, तुम भी जाओ, तुम भी अपने बाप को बजा करके लाओ, तब हम तुमको पढ़ाएंगे। जा। बाबू, बाबू, ओ बाबू, बाबू, ओ बाबू। की भेलौ रे, की भेलौ? बाबू हो बाबू, बाबू हो बाबू, उ धोचिया मैडम हमरा तोड़ देलका टांग। आ केहन सुंदर चलिया हमरा कऽ देलका विकलांग। उ धोचिया मैडम हमरा तोड़ देलका टांग, आ केहन सुंदर चलिया हमरा कऽ देलका विकलांग। नहि कर, ओहि मैडम के ई मजाल जे। मारलक सटका से आँय? एक तऽ हम अपना घर में ला के ओकरा पढ़ाबै छी आँय? आ हमरा बेटा के मारलक हन छाय चोरी बौआ देखियौ देखियौ टांग के बुझाइ पूरा खुला है उखाड़ देने दुखाया आँय? ओ धोथिया ओ धोथिया मैडम के कनिको जे अथी नहि भेलै आँय जे हमरा छाड़ा के टांग घुमा देलक बुझियौ तऽ ई कोन टाइप के भेलै मास्टरनिया चल तऽ चल तऽ चल अखन देखबै छी हम चल ना रे या आँय? बाप रे ये धोथिया मैडम गे चल अखनी हम मैडम के खबर लै छियै आँय हे क्या मैडम हुआ ये आपको कहीं को विचार होता है कि नहीं हाँ? अरे अरे जिस तरह आप बोल रहे उस तरह आपका बेटा भी बोला तो क्या बोले जा रहे हैं आप हाँ? मैं आपको ये अपना समझ के जो है बेटा को सुपुर्द किया ये उसको पढ़ाएगा लिखाएगा किताब तोड़ देगा हाँ? आपका बेटा पढ़ने वाला है तब आप जो बेटा को मन बढ़ा रहे हैं आप जो बेटा के और मन बढ़ा रहे हैं जब बेटा का गलती से पहले समझे है क्या किया है क्या क्या गलती किया है क्या गलती किया है पहले सुनिएगा कि बोलिए लीजिएगा पहले बोलिए बोलिए पहले अरे सुनिए मैं बताती हूँ हाँ आपका बेटा हमको बोला कि मैडम मैं बाथरूम जाएगा हाँ तो मैं बोली ठीक है जा आपका बेटा निकल गया उसके बाद वो लड़की रानी थी हाँ। वो भी हमको बोला कि मैडम मैं भी जाएगा मैं उसको भी बोला जाओ हाँ, हाँ। ये छोटा आपका बेटा ने क्या किया बाथरूम के ऊपर गेट पर लिख दिया है दीवार पे हाँ। I love you और वो लड़किया आई अपना नंबर लिख दिया I love हाँ। You लिख करके वो लड़किया गई तो वहाँ पे लव you के आगे में टू लिख दी मैं इस बात को मान नहीं सकती हूँ बुझा कि नहीं बुझा कैसे नहीं मानेंगे बच्चा गलती करता हो तो गलती का आप समझाइए उसको एक्सेप्ट कीजिए कि मेरा बच्चा किया होगा ए! अब बच्चा को और मन के बराबर दे रहे हमरा हैं छाड़ा के भट्ठा धरे के लूर नहीं है तो I love you कैसे लिख देगा My God, आय? अपने बच्चा से वो पूछ अंग्रेजी में अपना बच्चा से पूछिए आय? केना I love you सिखाली रे मनोहर पति के तोरा आवा नहीं अबै हौ I love you कहाँ सिखले उ चोरा सिखा देलकै पारा पारा छाड़ा आपको देखियो, तो झूठ लग रहा है साथी संग सिखा देने होता है तो वही ना बोले साथी संगत से ना बच्चा बिगड़ जाता है तो आप मेरे ऊपर बरस रहे हैं लेकिन मैडम ई कोनो नया बात नहीं है बुझलिए कि नहीं अहिना ई छाड़ा तीन बेर जे छौड़ा छौड़ी के कान में धरायल है बुझलिए Oh my ओ तऽ God. थाना वाला पकड़ के लऽ गेलै 2000 रुपया दऽ दऽ के जे कम्प्रोमाइज केने छियै तें ने कहलियै बेटा हमर एक नंबर के बदमाश भऽ गेल ओकरा यहाँ ठीक कऽ देबै आ से यहाँ टांगे तोड़ि आज देलियै आप नहीं समझे आज आपका बच्चा आया है तो I love you love you लिखा है हाँ। आज मैंने मारी तो आप उस इतना बरसे आ कल जाकर के अगर शादी कर लेता भाग जाता तो मेरे ऊपर पड़ता ना तो मैं कैसे नहीं मारेगा चुप रहिए लिस्ट में से मेरा बेटा का नाम काट दीजिए नहीं पढ़ेगा हमारा बेटा बकरी बहा के खाएगा लेकिन आपके 30 साल में नहीं पढ़ेगा ए, जा जा यहाँ से हाँ आपसे ज्यादा मैं सरकारी जॉब करती हूँ वहाँ से पैसा मेरा आ जाता है 50,000 के महीना कमाती हूँ मैं ठीक ना मैं भी नहीं ऐसा बच्चा को पढ़ाने वाली 50,000 रुपया कमाता तो है क्या? हाँ? 400 के दिहाड़ी कमाता है 8 घंटा में और साथ में गुटकी दारू पी के मस्त हो जाता है बुझा कि नहीं हाँ हाँ समझ गया तो बच्चा को वैसा ही परवरिश दिया है ना हाँ। तो बच्चा वैसा ही ना बनेगा जब बाप बेटा बिगड़ा के तो टांग बेटा कहाँ तोड़ से देगा। सुधरेगा रे तो मैं बुझता हूँ ना कि मेरा बेटा नाइलाक है उसको मैडम ठीक कर देगा लेकिन ठीक आ किया टांगे तोड़ दिया ठीक कैसे करता मारेगा नहीं तो बच्चा सुधरेगा कैसे कैसे सुधरेगा एते से करे के भेल हैं एना कऽ के मारते छड़ा के पागल हो अहाँ के जैसे दर्द बाप हो धिया उसी पुता तरह यहाँ बेटा के भेल की नहीं हैं हो। तेरे साथ बहस करना मेरा दिमाग खराब हो जाएगा ठीक ना बाबू, ई बेवकूफ। रे एकरा होइत कलिया एकरा होइत कलिया कर में तेते ने डिरियलै बुझलियै जे बगल के गांव वाला लोग सुनि गेलै चुप हैं? हो। सनकल कहीं की इडियट कहीं की। सनकल हम छी जाओ यहाँ से जाओ यहाँ से अच्छा रे ऐसे तू बकरिया बहा के खाई है बुझला नहीं पढ़ाबू दजिया मैडम बड़ मारे एखन हाँ तोरा सुधारे से तो काम देना है लेकिन नहीं सुधार लख तब की होता बैठ बैठ हम अपने पढ़े देख लेलिए अहाँ सब बच्चा के कभी भी बढ़ावा नहीं देवा के चाही बुझलिए नहीं तो बच्चा बिगड़ जाइ छै बच्चा के हमेशा ख्याल रखू केयर करू और देखू समझू कि हमर बच्चा कोन रास्ता जा रहल यऽ की सोचि रहल यऽ की कर रहल यऽ बुझलिए ना अगर एना जे अहाँ सब बच्चाके बढ़ावा देबै तऽ एहने बच्चा अहाँ सबके बिगड़ि जायत देखलिए बच्चा तऽ पहले से बदमाश छलै और हम चाहलिए कि बच्चाके नीक जकाँ पढ़ाबी लिखाबी और अच्छा मार्ग पर लाबी लेकिन हुनकर बाप की चाहै छथिन कि हमरा बच्चाके नहि मारियौ, नहि किछु डाँटियौ। आर एहनो कहीं भेलैए? बच्चाके प्यार करू, मानू, ई तऽ छै अहाँके बच्चा, तऽ ई सब तऽ करबेके चाही, लेकिन एतेक नहि प्यार करू, एतेक नहि दुलार करू कि अहाँके बच्चा कोइ गलत रास्ता चुनि ले आओर गलत रास्ता चले। ताहि दुआरे कहै छी बच्चा सबके ध्यान दियौ, ध्यान देना बहुत जरूरी छै, तखने अहाँ सबके बच्चा नीक हैत। अरे रे रे रे, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँके नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँके केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढोरबा।